भोरे उठि कऽ अङ्गना बहारी हा, अङ्गना बहारी पुनि सबके जगबे हा, धिया सासु के करिह प्रणाम, काका के पाग रखिह। नहि नहि, ई दुरागमनके वीडियो नहि छै, आइ तऽ जितियाके उपास अइ। नमस्कार, गोर लागै छी अहाँ सब गोटा देखनिहारके मैथिली ब्लॉग चैनलमे स्वागत करै छी। अखन भोरके 4 बाजि रहल अइ, औंठनके समय अइ, तऽ दही चूड़ा चिन्नी केरा भगवानके आगाँ सेहो कहलियनि अहूँ कनि औंठन कऽ लिअ। आ तहन हे एहिसँ बेसी नहि देखायब, अहाँ सब हमरा पेटही कहब। नारियल पानि पेटके शीतल बेसी देर तक रखै छै, ताहि दुआरे एगो नारियल पानि सेहो दऽ देलियै। आ तखन अङ्गोठि कऽ ग्लूकोज पानि 1 लोटा दऽ देलियै। बुझियौ कते खेलियै पिलियै। एहन अपने सब उम्हर होइए जे दिनकर दीनानाथके आबऽसँ पहिले लोक झाड़ू बहारू घरमे दऽ देलक ताकि बाइस घरमे केना एथिन भगवान। तऽ तैँ हम कनि ओहो देखा देलहुँ हेँ। आओर पहिले पेट पूजा भऽ गेलै, तहन आब भगवानके पूजा करऽ जा रहल छी। मतलब भोरहरबामे अभी खीरा सुपारी पान लऽ कऽ एकदम शंखनाद कऽ देलियनि भगवान लग जे आब अखनसँ हम जलो नहि पियब। जय हो जितवाहन, पार लगबिह। जितिया पाबनि बड़ बहारी, धिया पुताके ठोकि सुतेलहुँ। देखियौ सब सुतले छै, देखियौ अपने खेलहुँ भरि थारी, पहिले अपने पाबि लेलहुँ हेँ, नहि तऽ समय बीतल जाइ छलै। आब सबटा खीरा सब चढ़ा देलियनि हेँ, व्रत उठा लेलहुँ हेँ। एखन तऽ अन्हारे भऽ जाइ छै 4:45 तक, अबेर भऽ जाय, ताहि दुआरे आब धिया पुताके उठाबै छै औंठन करऽ लए। हे बुझि पड़ि रहल छै जे 9 मोनके पानि पड़ल होय। एकरे कहै छै धऽ पकड़ि कऽ हरि बोलेलक। पहिले हमसब कते खुश रहै छलियै, एकरा सबके कते की पहाड़ ढाहवला काज बुझा रहल छै। भोरे उठि कऽ चूड़ा दही खेनाइ। आब उपास शुरू होइते के साथे तऽ समस्या सेहो शुरू भेल। श्री स्कूल जा रहल अइ, ओकर केश केना बन्हायत। नहि भेलौ, नहि भेलौ, छोड़ि दे तू, पप्पा से करवाबै छी। चोटी बनबी ओना अथी बस रबर लगा दियौ पाछा। कहाँ से रबर? अथी तऽ कंघी कऽ कऽ तऽ पकड़ियौ तऽ पाछा। एहि दुआरे बियाहमे एहन एगो सिस्टम राखल गेल छै। हाँ, कहाँ से रबर? हाँ, वो तो नहीं भेल। बेटा तुमसे ना हो पाएगा। सबसँ बेकार। ओके ओके भऽ गेलै, भऽ गेलै। जाओ श्री, नेहा दीदी लग चलि जाओ, ओहिठाम बसमे चढ़ि जइहे। रबड़ पकड़ दूटा। Few moments later. धिया पुताके भेज कऽ तहन 1 घंटा आरामसँ निन्द्रासन महाराजके शरणमे छलहुँ। खायके अछि नहि जे हड़बड़ी रहत, हबर नहा लै छी, पूजा कऽ लै छी। होइत आइ फूल नहि तोड़ऽके छै तऽ एगो माली अपॉइंट केलहुँ हेँ। चुप, बिल्कुल चुप। बड़के बड़के फूल देखाइए खाली। और देखियौ पियर पियर नहि देखाइ छै, एक दिस से तोड़ियौ ने कनि, सब नहि तोड़बै, अरे तऽ झड़िए जेतै, ई कोन बात भेलै। पब्लिक प्लेसमे जे रहै छै ने फूल, तकरा नहि तोड़बाक चाही, किया तऽ ओ पर्पस रहै छै सिर्फ सुन्दरता देखाबऽके लेल। आ घरमे तऽ हम लगेबे केलहुँ भगवान चढ़ाबऽ लेल, तहन फेर कथी लए छोड़ि दियै, के जेतै के देखऽ लए। आ देखियौ एगो छोड़िए देलखिन तैयो। सबटा तोड़ि लियौ। हर काजमे हवर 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 हवर। अहीं सनके एगो अथी रहै, बुझलियै, पहिले रखै छलियै ने नौकरबा, तऽ आ गृहस्थ रहै छलै, आ गृहस्थके पैर जातऽ गेलै, तऽ कहलकै जे पैर जातऽ लगलै, तऽ ओ मालिक सोचलक कि जे एकरा बातमे फँसा दै छै, तऽ बेसी देर तक जातऽ। कहलकै आरो फलनमा ओकरा केना मरि गेलै, तऽ ओकरोसँ तेज नौकरबा कहै छै, हो मालिक चटदना दुख भेलै, पटदना मरि गेल, ई पैर भेल बाबू, ओ पैर लाउ। तऽ से अहाँ करै छी जे कि रह दियौ रह दियौ, दूटा तऽ भेल भेल। औरो छत पर आउ आ रङ्ग बिरङ्गके फूल खिलल रहै छै तऽ देख कऽ मोन खुश भऽ जाइ छै। आ तकर बाद तोड़ऽमे तऽ अलगे आनन्द रहै छै। आब दोसर समस्या, भोजन भात लेल तीमन तरकारी तऽ काटहे पड़तै, आ जकर आइ निषेध छै। ई हमर रातिके ओरियान भऽ रहल छै, लेकिन देखियौ ई केना घिउराके काटि देलकैए। ई सब घिउराके एना झोड़गर बनबै छै। कुछ भैया कुछ क्या कह रही अपनी भाषा बता रहे। ओना तऽ हम सोचने छलियै भोरे 3 बजे उठि जायब आ पूरा दिनके सब्जी काटि कऽ राखि लेब, लेकिन कते फुर्ती अइ हमरामे जे उठलियै 4 बजे। तऽ हम गौरीसँ सबटा सब्जी सब रातिके लेल कटवा कऽ सबटा टिफिन बाटीमे बन्द कऽ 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 टमाटर तक कटवा लेलहुँ हँ, सबटाके फ्रिजमे दऽ दै छियै। उपासोमे चैन नहि छै, जल नहि पियऽके छै आ तैयो रोडपर बौआ रहल छी। तऽ साँझके 4 बाजि रहल अइ, स्नान ध्यान सब भऽ गेल छै, तैयार तैयार भऽ गेलहुँ हेँ, लेकिन केश बन्हाबऽ लए एलहुँ हेँ भगिनी लग। आओर अपनो सब उम्हर सब गामके अलग अलग अपन अपन गाम गामके अलग अलग रीति रिवाज छै, तऽ जे हमरा वीडियोमे देखने हैब सबटा ई हमरा ओतऽके मतलब जे माता राम करै छलखिन हेँ सएह सब नियम अइ। आओर हमरा ओतऽ केश नहि झाड़ल जाइ छै, खड़ो नहि खोटऽके रहै छै। आ अपने मिथिलामे या बाहर कते लोक सब श्रृंगार तिंगार कऽ कऽ कतहु डाला भराइए, कतहु नहि भराइए, कतहु केश बान्हल जाइए, कतहु नहि बान्हल जाइए, तऽ अलग अलग नियम छै। आब जाइ छी हमसब पंडीजी अङ्गना कथा सुनै लए। देखियौ हम दुनू गोटा भोरमे जे चूही चूही छलैए, काल्हि जे चूचूही देखने हेबै से आइ नहि छै, लटुआ गेलियै दुनू गोटा। आश्विन कृष्ण अष्टमी क जिमुतवाहनक पूजा क कथावाचक सँ कथा सुनि अपन अपन घर गेली। गिदरनी आ चिल्होरनी सेहो व्रत केने छली, इहो लोकनि अपन अपन घर गेली। ओहि दिन संध्या समय मे ओहि नगरक निवास कयनिहार जे नामी सेठ छल तकर एकमात्र पुत्र छलैक जकर मृत्यु भऽ गेलै। ओकर परिजन सब नर्मदाक कात मे आबि अग्नि संस्कार कऽ अपन अपन घर जाइत गेला। ओहि अष्टमीक राति मे टपाटप मेघ लागल छल जाहि सँ हाथक हाथ नहि सुझैत छलै। दिन भरिक जे उपासल गिदरनी छली हुनका धैर्य नहि राखल भेलनि। ओ गाछ पर जे चिल्होरि रहथिन तिनका सँ प्रश्न केलखिन जे हे चिल्होरि, जगले छी? पहिल बेर खुशीपूर्वक चिल्हो जवाब देलखिन जे जगले छी। एहि तरहें अनेक बेर रहि रहि कऽ पुछारी केलाक बाद चिल्हो सोचलनि हिनका उत्तर नहि देबाक चाही। पुनः गिदरनीक जिज्ञासा पर जवाब जखन हुनका नहि भेटलनि तहन ओ सोचलनि जे हमर बहिन शायद सुति रहली। बेर बेर गिदरनी One eternity later. पारणके बेर भऽ गेल। काल्हि पंडीजी अङ्गनासँ अयलाके बाद हम आ ओछाइन महाराज एतबे टा छलैए। भोजन भात बनलै रातिमे 20 मिनटमे बनि गेलै, बेसी बनाबऽके नहि रहै छै, उपास अछि तऽ बेसी की लए बनाउ, कनि मनि किछो बना कऽ खुआ दियौ। भोरसँ किछो रिकॉर्डिंग नहि केलहुँ, किएकि तऽ कतबो छै तऽ निर्जल व्रत छै आ ओते लोक ओते साहस तऽ नहिए रहै छै, जते चुचुही काल्हि छलैए से आइ थोड़ी रहतै। लेकिन आब बेर भऽ गेलै, पारणसँ पहिले कहलहुँ अपन हालत देखा दी केहन छी। आब जा रहल छी खीरा औकरीके साथे भगवानके चढ़ा कऽ। तहन प्यास लागऽके बात छै जहाँ तक, तऽ प्यास तऽ भाय लगै छै, जे बात छै केओ कहतै नहि लागल प्यास, एहन नहि छै, प्यास लागै छै, मतलब पानि पियऽके इच्छा। आ ओहिपर से कि जखन अहाँ पानि ककरो आओरके दैत रहियौ, पानि निकालैत रहियौ, तहन आओर जोरसँ प्यास लागै छै, पर लोक कन बर्दाश्त करै छै ओहि चीजके। आब खतम भऽ गेलै ओ बर्दाश्त करऽके, एक आध घंटा जे लगतै पूजा पाठमे। ओकर बाद पानि पी सकै छी। केहन लागल वीडियो? नीक लागैत हुए किछु तऽ कमेंट करबै, नीक लागल बेजाय लागल। देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद। एतबा एहि वीडियोमे।